गोर लागै छी सब गोटाके। अहाँ सबके स्वागत करै छी अहाँके अपन चैनल मौसम माटीमे। काल्हि देश 80वां स्वतंत्रता दिवस मनेलकै। हमरा आरके आजाद भेला 80 साल भऽ गेलै। हँ, कुछ लोकके लिए 13 साल भेल होतै, ई बात अलग छै। खैर, हम मजाक छोड़ै छी आओर मुद्दा पर आबै छी। काल्हि लाल किला पर प्रधानमंत्री जी कहलखिन कि कॉम्पिटिटिव एग्जामके लिए ऑनलाइन कोचिंगके व्यवस्था करथिन। अहाँ आरके की लगै छै कि ऑनलाइन कोचिंगके व्यवस्था सही होतै? पहिले ऑनलाइन कोचिंगसँ पहिले, कॉम्पिटिटिव एग्जामके ऑनलाइन कोचिंगसँ पहिले पहिले बेसिक एजुकेशन पर ध्यान देल जाय। कते सरकारी इसकुल एहन छै जहाँ पर पढ़ाइ होबे नहि करै छै? एक बेर प्रधानमंत्री जी सिर्फ उत्तर प्रदेशके आंकड़ा देख लेथिन, वहाँ पर कते इसकुल बन्द भेलै। हाल सिर्फ उत्तर प्रदेशके नहि, देशके हर प्रदेशके हाल वएह छै, जहाँ पर सरकारी इसकुलमे पढ़ाइ होबे नहि करै छै। प्रधानमंत्री जी से अनुरोध छै कि एक बेर सरकारी इसकुलके शिक्षा व्यवस्था पर भी ध्यान दऽ लेथिन। धन्यवाद।